बर लिअ मर दिअ, ई शब्द जखन जे सुनै छै तऽ सतीके जे छै से बात याद पड़ै छै आ हरेक महिला अपना आपके सती मानै छथिन। आइ वएह दिन अछि बड़ सावित्री, जकरा बट सावित्री कहै छियै। आ आइ एकदम जे धूमधामके साथ जे छै से विवाहित महिला सब, मिथिलानी महिला सब एकदम धूमधामसँ ई पर्व जे छै से मनबै छथिन। ओना कहबै तऽ 10-15 दिन आगावेसँ एहि पाबनिके ओरियानमे ओसब लागि जाइ छथिन। सत्यवानके बचेबाक लेल सती जे छलखिन ई पाबनि केने छलखिन आओर यमराजसँ अपना पतिके जे छै से वापस लायल छलखिन। एकटा एहिमे फकरा अपने सब सुनैत हेबै, जखन जे पत्ता खोटै छै बरके तऽ कहै छै बर लिअ आओर मर दिअ। एकटा बरसँ सम्पूर्ण जे छै से अपना घर परिवारके जे छै से जिन्दा कऽ लेलखिन। आइ भोरे सुति उठि कऽ महिला सब एकदम नव वस्त्र पहिर कऽ 5 रङ्गके फल मिठाइ सब लऽ कऽ, आमके ओतबे महत्व अछि, नव फल जकरा लीची कहै छियै ओ सब लऽ कऽ, धागा सब जे छै से जे बड़ गाछीमे लिपटल जाइ छै ओ सम्पूर्ण चीज लऽ कऽ आ बड़के गाछी लगमे जाकऽ ओकरीके आइके दिनमे वएह ओतबे महत्व अछि, ओहिके नैवेद्य देल जाइ छै, ओहिठाम नाग नागिनके पूजल जाइ छै आ बड़के गाछीमे जे छै से पानि धऽ कऽ आ बड़के बेन जे छै से डोलाओल जाइ छै। बाँसके विशेष कऽ कऽ चङ्गेरामे ई सब लऽ कऽ ओ सब जाइ छथिन। बाँसके शुद्ध मानल जाइ छै आ बाँसेके पंखासँ जे छै से ओहिठाम हुनका पंखा सेहो जे छै से डोलाओल जाइ छै। साइंसके अनुसारसँ जे बड़के जे गाछी होइ छै ओ गाछी एकदम ठण्डा दै छै, गर्मी सेहो रहै छै समयमे, लेकिन सती जे छलखिन अपना पतिके जे छै से लम्बा आयुके लेल, घर परिवारके लेल ई पाबनि जे छथिन से केने छलखिन। ओहिके आइ जीवन्त रखबाक लेल अखनो धरि जे छै से मिथिलानी महिला सब एकदम जोर तोरसँ ई पाबनि करै छथिन। ओना पहिले ई पाबनि मात्र खाली ब्राह्मण समुदायके आओर कायस्थ आओर सुनार समुदायके करै छलखिन, लेकिन आइ देखल जाय तऽ हरेक समुदायके महिला सब ई पाबनि करै छथिन। विशेष कऽ कऽ ई पाबनिमे जे हुनकर जे पहिल जे विवाह भेल रहै छै, नव जोड़ी रहै छथिन, हुनका सासुर पक्षसँ ब्राह्मण समुदायमे कायस्थमे सम्पूर्ण सामग्री जे छै से अबै छै। लत्ता कपड़ा फल फूल हरेक बर कनिआँ बनि कऽ अबै छै आ ओ बड़के गाछी लगमे राखि कऽ जे छै से बर कनिआँके बैसा कऽ नव जोड़ीके ई पाबनि जे छै से पूजाओल जाइ छै। एकदम नीक उत्साह भऽ कऽ एहिठाम गीतनाद होइत अछि आ एकदम जेना लगैत रहैत अछि जे वास्तवमे जे ओ बड़ नव जोड़ीके देखलाके बाद जे सतीके जे स्मरण आदमी करैत रहै छै। अखनो अपना पतिके दीर्घायु लम्बू आयुके लेल जे छै से आइके ई पाबनि कयल जाइ छै। तऽ एहिठामके मिथिलानी महिला सबके कहब की अछि, ओसब कोना मनबै छथिन, की की करै छथिन आइके दिनमे, आइके दिनके कोन रूपसँ लै छथिन, हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करब। आ आइ जेनाकि जनकपुर धामके विशेष हरेक ठाममे देखबै वृद्धि भऽ रहल छै, मात्र जनकपुर धाम नहि, मिथिलाञ्चलके ई पाबनि अछि आ आब कहबै तऽ ई भारत पहाड़ समुदायके हरेक ठामके ई व्यक्ति सब जे कऽ रहल छथिन एकदम श्रद्धापूर्वक जे छै से पाबनि करै छै। तऽ हमसब हुनका सबके कहब की अछि से अपने सबके देखाबऽके प्रयास करब। केना ई पाबनि करै छी अहाँसभ? ई पाबनि व्रत करली, काली फुटा फुटी खेली, प्याज व्याज दाल नहि खेली, सिम्पल खाना खेली। आ ई चना पूरा। हे हीरा, एहिमे बड्ड भीड़ छी तऽ दोसरेमे चल ने। चना सब है, घी है, फूल है, केला भी है। आ किया मनायल जाइ छै ई पाबनि? अथी भी है, पिठार भी है, चंदन भी है, बहुत कुछ भी दान करे वाला भी है, गहना भी है, बहुत कुछ है। ई पाबनि किया मनायल जाइ छै? घर वाला के उम्र बढ़े के लेल, खुशी मिली, अच्छा लगे, घर वाला से प्यार मिली, बहुत बढ़िया लगे। आई भर दिन घर वाला से बात करू, बाहर है तो भर दिन या वीडियो कॉल में लागल बात बेना बेना अपने पैर दबावे, ओकरा बहुत सारा प्यार देवे। पहिल बियाह जे होइ छै से पूजै छथिन हमरा सबमे बट सवित्री पाबनि। ओ लाभ अथी बौरसीमे लावा कनिया बर पालकीमे देल जाइ छै, लावा भुजि कऽ सेहो देल जाइ छै, 5 रङ्गके फल फूल देल जाइ छै। सावित्री अपना शक्तिसँ अपना पतिके जियौने छथिन। 12 वर्ष तक ले हुनका उर्दा रहै। दाइ जमराजसँ माँगि लेलखिन वरदान, एहन वरदान मंगलखिन, कहलखिन से ओ संगे नहि जमराजके छोड़थिन। तऽ जमराज कहथिन घुरि जाओ, श्मशान घाट जाके से स्त्रीके अधिकार नहि छै आ नहि मायके अधिकार छै, अहाँ घुरि जाउ। कहलखिन नहि, हमरा जाबे वरदान नहि देब ताबे नहि। कहलखिन मांगू जे वरदान मांगब। कहलखिन हमर साउसके नेत्र नहि अछि, पोता होइन, सोना कटोरामे दूध भात खाइत देखनि। जमराज कहि देलखिन ए मस्त, ए मस्त कहि देलखिन। फेरो जमराज आगाँ बढ़लथि, फेरो ई सावित्री पाछा लागि गेलखिन। कहलखिन आब जाउ, श्मशान घाट चलि आयल, आब कखन घुरब? तऽ कहलखिन अहाँ जे हमरा वरदान देलहुँ हँ जमराजके, से तऽ हम लड़ि कऽ हुनका जिया लेलहुँ, अपना राजकुमारके, अपना घरवलाके। तऽ अहाँ जे ए मस्त कहि देलहुँ तऽ आब तऽ हमरा पतिके अहाँ लऽ कऽ जाइ छी तऽ हमरा पुत्र हैत कतऽसँ? से बात। तऽ जमराज हारि मानि गेलखिन। हँ, हमरा पुत्रे नहि हैत तऽ सोना कटोरामे दूध भात खाइत हमर सास ससुर केना कऽ देखत? सब चीजके वरदान कहि देलहुँ अहाँ। तऽ कहलखिन, तखन कान परसँ जमराज उतारि देलखिन। कहलखिन सावित्रीके अहाँ सनके पतिव्रता आब एहि धरती पर केओ नहि जन्म ले। आ एना कऽ कऽ जे 100 वरदान मांगऽ लगतै तहन तऽ ओहि धरती पर आदमीके आदमी नहि अटतै, आदमीके आदमी खेतै। एहि धरती पर एकेटा दरवाजा अथी पर से लोकके पूरा वंश लोकके चलि रहल छै, एहि पर कते भोग हेतै बाबा बाबा। पति औरत छै ने, से अपन सुहागके लेल करै छै। परम्परासँ ई भऽ आयल छै, बुझलियै कि जतेक सुहागिन छै ने से अपन व्रत करै छै। एहिमे अहाँके भोरसँ साँझ तक सहै छै, नमक नहि खाइ पड़ै छै आ ई पाबनि कयल जाइ छै। 10-11 सालसँ करै छी। भोरसँ की सब करै छै पाबनिमे? आइ भोरसँ ई पाबनिके सब चीज फल फूल कटली। छी अहाँसब हमरा चिन्हैत होबै। स्पेशली व्रत, सावित्री व्रत पूजा, ई अपन सबके मधेशके पावन व्रत छै। मिथिलाके सबसे बढ़िआँ व्रत कहलाइ छै ई। स्पेशली पतिदेवके लागि करल जाइ छै, कैलाकि मिथिलामे पतिके सबसे ज्यादा मतलब भगवानके दर्जा दै छी, तऽ हुनकर मतलब आयु अच्छा रहतै तऽ हम भी सब बहुत खुशी रहबै। ताहिके लागि ई व्रत करै छी। से बहुत अच्छा लगैए पूजा पाठ करके। तहिना सुनू आ एकदम धूमधाम के साथ जे छै से ई पाबनि मनाओल गेल अछि आ विशेष कऽ कऽ हरेक समुदाय के महिला सब ई पाबनि करै छथिन आ स्वाभाविक छै जे ई पाबनि हरेक महिला के लेल ओतबे जरूरी छै, किएक तऽ धरती पर एहिठाम अयला के बाद मे समुदाय छुटियाओल जाइ छै, लेकिन भगवान के ओहिठाम कोनो एहन समुदाय नहि रहै जे ई समुदाय के मात्रे जे छै से महिला सब करथिन। एकदम भोरेसँ ओ सब नियम निष्ठासँ आइ पूरे दिन ई पाबनि ओ सब करै छथिन। वर के पूजा केला के बाद मे घर मे जाकऽ अपना श्रीमान के सेहो जे छै से पैर दबाओल जाइ छै, हुनका नैवेद्य जे छै से देल जाइ छै आ एकदम नीकसँ आइ पूरे दिन ओ सब उपवास कऽ कऽ एक टाइम खाना सेहो मतलब अनूना खाइ छथिन, अरबा अनमाइ एक दिन अगाबे बारै छथिन। आ जनकपुर धाम के हरेक ठाम पहिले तऽ ओना रहै छल राम मन्दिर के भीतर मे एक दू ठाम मात्रे रेलवे स्टेशन लगमे पहिने बड़क गाछी छलै, ओहिठाम विशेष भीड़भाड़, लेकिन आब अखन हरेक ठाममे जे छै से बड़के गाछी देखबै ओतबे भीड़भाड़ जे छै से हरेक ठाममे देखबै। विशेष कऽ कऽ गंगा सागरके चारू डील पर जे महार छै ओहि पर देखबै, तकर बाद राम मन्दिरमे रेलवे स्टेशन सब पर ओतबे भीड़भाड़ जे छै से एकदम नीकसँ महिला सब भोरेसँ एकदम शौक श्रृंगार हरेक किछु कऽ कऽ जे छै से आइ एकदम नीकसँ बड़के पूजा करै छथिन। तऽ सब गोटाके सती जे छै से अपन आशीर्वाद देथुन आ अपना बरक लेल जे ई कामना करै छथिन अपना घर परिवारके सुख शान्तिके लेल, ओ सब दिन सदैत जे छै से ई पाबनि होइत रहए, अहिना सब पर सतीके कृपा बनल रहए। अखनके लेल जे छै से टीवी टुडेसँ हम चांदनी विदा लेब। नमस्कार।